नमस्कार, प्रणाम सब गोटे के। हम भास्कर सांडिल्य अहाँके स्वागत करै छी सब गोटे के महादेव पूजा बिशनपुर गाराटोल पेज पर। अगर अहाँ सब यूट्यूब के माध्यम से देख रहल छी तऽ हुनको सबके स्वागत करै छी। आइ हमरा संगे जे शख्स मौजूद छथि ओ कोनो पहचान के मोहताज नहि छथि। बहुत नीक लोकप्रिय छथि हे मैथिली रैप सिंगर प्रिंस झा। स्वागत अछि भाईजी अहाँके महादेव पूजा बिशनपुर गाराटोल के चैनल पर। महादेव पूजा बिशनपुर गाराटोल के बहुत बहुत स्वागत, अहाँके बहुत बहुत स्वागत कि अहाँ ई काज केलहुँ और हमरा बजेलहुँ, ओहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। जी, अहाँ अहाँके देख कऽ हमरा लागि रहल यऽ कि अहाँ एते कम उम्र मे जे छै से ई अपन भाषा के लेल काज कऽ रहल छी, ई बहुत बड़का बात छै। ई हमरा लेल बहुत इंस्पायरिंग यऽ जे एज में अहाँ कऽ रहल छियै। अहाँ सबके सहयोग चाही और अहाँ का तऽ परिचय के तऽ जरूरत नहि छै, तैयो जे छै से अगर किछु नया आदमी देखथिन तऽ अपन छोट छिन परिचय अहाँ अपने मुँह से कनि करि देती अपन अहाँ। हम जे छै से हमर नाम भेल प्रिंस झा आ हमर स्टेज नेम भेल सेवन। हम जे छै से मैथिलियो में रैप करै छी और हिन्दियो में रैप करै छी। अहाँ हमर रैप जे छै से हमर चैनल सेवन स्टूडियो पर जाकऽ सुनि सकै छी। एहिसँ ज्यादा की कहियै। अहाँके जे चैनल के नाम अछि और अहाँके स्टेज पर के नाम अछि जाहिसँ अहाँ रैप सिंगर सबके जे होइ छै से स्टेज नाम किछु और आ रियल नेम जेना अहाँके प्रिंस अछि, स्टेज नाम किछु और आ रियल नेम किछु और, ई किया? एहन किया, की कारण छै जे नाम किछु और रहै छै रैप सिंगर सबके? कारण किछु नहि छै, बस एगो होइ छै कि जे चलू अपन एगो स्टेज नेम रखे के चाही। एगो रहै छै कि एगो इंसान रहै छै, प्रिंस झा जे छै से शालीन व्यक्ति छै, एकदम शान्त व्यक्ति छै। लेकिन सेवन जे छै से ओ कनिक चुलबुला टाइप छै, मतलब कनिक शरारती छै ओ, तऽ तैं ओ स्टेज पर सेवन आबै छै। स्टेज जखन स्टेज पर हम रहबै तऽ हम नहि रहै छियै, प्रिंस झा नहि रहै छै, तखन सेवन रहै छै। अच्छा, प्रिंस झा के अच्छा, एखन जे बात कऽ रहल छथिन ओ प्रिंस झा छियै एकदम, और जे स्टेज पर रहै छथिन ओ सेवन रहै छथिन। और सेवन जे छै से रखे के नाम कारण की छलै? सेवन अहाँके स्टेज नेम सेवन किया? 8 9 10 अलेगा बहुत और बहुत नाम होइ छै जे अलग से राखि सकै छलहुँ। नहि, कारण किछु नहि छलै, हमर सबके दरभंगा के कोड छै 07। अच्छा। और दोसर बात छलै कि जे हम महेंद्र सिंह धोनी के बहुत बड़का फैन छियै। वएह दुआरे राखि लेलियै सेवन, चल सेवन रहऽ दियौ। अच्छा, दरभंगा के कोड 7 छै ताहि दुआरे अहाँके स्टेज नेम 7 भऽ गेल ने? हाँ, इहो कहि सकै छियै, और धोनी के फैन सेहो हम छी। धोनी के फैन, आब तो सन्यास लऽ लेलखिन हँ। एखनो थाला फॉर अ रीजन। क्रिकेट एखन पसन्द करै छै और एखन एखन जे अहाँके वर्तमान में प्लेयर बढ़िया लागि रहल छथि केओ? वर्तमान में एखन तऽ चलि रहल छै जायसवाल, नीक चलि रहल छै, ओ ठीक छै। एखन ई मैच जे हेलै हाल फिलहाल में ओ रेड्डी साहब का। नहि, हम एखन मैच देखे नहि रहल छी, हमरा पास कनिक एखन वाला मैच में ओते इंटरेस्ट नहि रहल छियै। जब तक धोनी छलै तब तक देखै छलियै, जखन ओ रिटायर लेलकै ओहिके बाद नहि देखै छी। अच्छा, कखनो न्यूज मिल गेल तऽ सुनि लेलहुँ। और अहाँ जे गाना गेलियै हँ, सबसँ पहिलुक अहाँके गाना कोन छलए जाहिसँ अहाँके मिथिला मे मैथिली मे एकटा पहचान भेटल जे प्रिंस झा सेवन एकटा रैप सिंगर छथिन? और रैप जे छै से अलग छै, मतलब हटि कऽ छै मिथिला मैथिली मे रैप, मतलब एकटा होइ छै ने भात दालि या चूड़ा दही पूरी सब्जी खेलाके बाद जे मिठाइ रसगुल्ला होइ छै, ओहन टाइप के कहल जाय रैप के, अलग भेटै छै किछु, एकर स्वैगे किछु अलग छै रैप के। अहाँके पहिलुक रैप कोन छलै? पहिलुक रैप? हमर पहिलुका रैप छलै जाहिमे हम मैथिली यूज केने छलहुँ, ओकर नाम छलै दरभंगा के लड़का। ओहिमे दरभंगा के लड़का, ओहिमे एगो लाइन लिखने छलियै हम, बौआ रे बौआ हम एबो तबाही मचेबो, दरभंगा के बंदा हम पीछे नहि जेबो, तोरा हम अपन ई गाना सुनेबो, हाँ जिला हिलेबो भोकाल देखेबो, तोरा एगो हम कहावत सुनेबो, कागज अपन किस्मत से उड़ै छै, पतंग अपन काबिलियत से, किस्मत भले तोहर साथ नहि देतौ पर दम छौ तोहर काबिलियत। ई गाना जे छै से ई वाला रैप हमर फाटल छलै पहिला बेर मैथिली मे। पहिलुक गाना और पहिलुक गाना जे छै से अहाँके मतलब पूरा नहि, सब ओहिसँ पहिले सुनलखिन। ओहिसँ पहिले हम डालने छलियै गाना, एहन ई नहि छै कि ओ हमर पहिला गाना छलै। बहुत गाना डालने छलियै, लगभग 14-15 गो गाना डालने छलियै, लेकिन पहिले हम फोने से डालै छलियै, फोने से रिकॉर्ड केलहुँ, एगो से एगो फोन जे में बीट मारि पहिलुक देलियै, अहाँ एगो कोन फोन गा में बीट। अच्छा, पहिलुक अहाँ कोन गाना डाउन मतलब डालने रहियै जे सबसँ पहिलुक डालने होइयै? और सबसँ पहिले भोला बाबा के छलै एगो। भोला बाबा के रैप सॉन्ग छलै ई बम भोले हाँ। बम छलै की सर? नहि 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 नहि, एकरे छलै, मतलब बहुत ही पहिले छलै, 2018 के 17-18 के गाना छलै। इएह मोबाइले पर और कऽ अहाँ केने छलियै। 18 मे मतलब शुरुआती अहाँके रहै 18 से की? शुरुआत 18 से केने छलहुँ। तऽ ई ओ एक ओहो भऽ गेलै सबटा। पहिलुका चीज जे छै से बहुत मेमोरेबल रहै छै। ओहो गाना के दू लाइन एक बेर गुनगुना दियौ अगर होइया ओ रैप मे तऽ। शाम का अंधेरा तू तू दिन का प्रकाश है, प्रलय है तेरी मुट्ठी में तू ही महाविनाश है, जलनते है तू आग सा पवित्र तू प्रयाग सा, शमशान रूपी अक्ष तू, कुरान का तू आयत तू गीता का सार है, वेद का निचोड़ तू तू धर्म का पुराण है, ध्यानियों का ध्यान तू अहम जरा तू ज्ञान है, जीरो से शिखर तक तू ही हर एक इंसान है। महादेव सही अनंत छथिन सही में, हाँ, अजन्मा छथिन। ओ लिखने छलियै तऽ ओ छलै सबसँ फर्स्ट गाना हमर छलै। ओकरे फेर हम रिक्रिएट कऽ कऽ बम भोले बनेने छलियै। अच्छा, ओकरे रिक्रिएशन छियै बम भोले बम। हाँ हाँ। अहाँके ज्यादातर जे शूट रहैया से हम देखलियै अहाँ जे मिथिला यूनिवर्सिटी के कैंपस में, मिथिला में बहुत जगह। स्टार्टिंग में एक मिनट देब टाइम, एक मिनट जरूर। पानि लऽ लेल जाय, बहुत बाजि लेलियै, कनि प्यास लागि गेल। हाँ। कहियौ। लाइव कनेक्शन हटि गेलै, एक सेकंड। ठीक ठीक ठीक। तऽ की कहै छलहुँ, हँ ज्यादातर वीडियो जे छै से अहाँके मिथिला कैंपस में जे छै, मिथिला यूनिवर्सिटी के कैंपस में ही रहैया। हाँ, तऽ ओ जे एकर छै की से कारण छै? स्टार्टिंग 2022-23 के ओ सब वीडियो हैत। 2022-23 में हम मिथिला यूनिवर्सिटी स्टार्टिंग केने छलियै गेनाइ जेनाइ, ओहि समय के ओ वीडियो सब हैत। बहुत वीडियो बनेने एखन छलियै ओहि समय, बहुत ज्यादा। नया जे शूट भऽ रहल, नया शूट अहाँ कतऽ कऽ रहल छी एखन? नया शूट के तऽ प्लानिंग चलि रहल छै कि कतऽ करल जाय, कोनो नया लोकेशन, लेकिन ओ एखन रिवील हम नहि करब कि कतऽ कऽ रहल छी, लेकिन एते तऽ कनि नीके रहतै, ई तऽ हम गारंटी दै छी। हम अगर 2-4 टा नाम कहब तऽ ओहिमे से अगर अहाँ कहियै तऽ छियै कि नहि ओ जगह? जरूर जरूर, सजेस्ट करू हमरा, सजेस्ट करू। मिथिला हाट, राजनगर पैलेस। मिथिला हाट में तऽ हमर एगो गाना भेल ये आदित्य भाई के संगे ये, देहाती शेर, जाहिमे अच्छा, छै हाँ, बहुत। ई छै मिथिला, ई छै मिथिला जतऽ सीता माता के जन्म भेलै, ई छै मिथिला, ई छै मिथिला जतऽ भोला बाबा उगना भेलै, ई छै मिथिला, ई छै मिथिला जतऽ कवि के कला से नाम भेलै, ई छै मिथिला, ई छै मिथिला जतऽ रामचंद्र के बियाह भेलै। ई वाला गाना हमर ओतै शूट भेल ये। अच्छा, मिथिला हाट में। और मतलब मिथिला हाट में, लेकिन हमर एक्सपीरियंस नहि ये शूट के नीक। जेना एगो चीज होइ छै ने कि किछु बनलै तऽ ओतऽ के आदमी के किछु रहै के चाही। जेना हम बाहर में रहै छलियै तऽ देखै छलियै पैसा कौड़ी नहि लागै छलै एतऽ, लेकिन चार्ज केलक हमरा, तकर बाद शूट करऽ देलक। ई एगो अच्छा, हमरा हमेशा रहल। शूट के चार्ज केने रहे तब तैं हम मिथिला हाट के आब छानि दियौ। आ मिथिला हाट पुरान बहुत आब एतेक घिना गेलै हन कि ओ सब गाने में नीक लागै छै बस। पर एखनो जे छै से इंस्टा पर जे छै से एकर बहुत ज्यादा ट्रेंड छै। हाँ, बहुत नीक चीज छै, लेकिन एगो हम कहै छी ने कि किछु बनै छै अगर तऽ ओ चीज कनिक ने कनिक प्रमोट करे के चाही। जे ओतऽ के आदमी काम कऽ रहल छै ओकरा लेल किछु ने किछु फायदा होय के चाही। समझ रहल छी हम की कहि रहल छी? हाँ हाँ हाँ। तैं अहाँके बैड एक्सपीरियंस अछि मिथिला हाट के। जी। तहन तऽ हम नहि किछु एहि पर बाजब। और मिथिला हाट की कहै छै, बस गाना भरि में ठीक छै ओ चीज। लगैया कियाकि पाइ मिथिला कमाई मे के छै और धंधा भऽ मिथिला रहल के छै की मिथिला ओतऽ? के मिथिला के बढ़बै के लेल, मिथिला के जे टूरिज्म छै ओकरा बढ़बै के लेल ओ चीज जरूरी छै। एखन नया साल मे पिछला बेर देखने हेबै जे बहुत ज्यादा जे छै से ओतऽ भीड़ लागै छै और मतलब ओकर टिकटो प्राइस ज्यादा भऽ जाइ छै। नीक बात छै ने, मिथिला मे ई सब चीज भऽ रहल छै तऽ एहिसँ ज्यादा चीज की चाही। हम कऽ एकटा लेलहुँ टूरिज्म शूट के ओहिके लेल लेल। बढ़िया जगह छै ने। हँ हँ, एकदम नीक जगह छै, कोनो एहन खराब जगह नहि छै, एगो मिथिला मे अलग जगह छै। ई हर पहिलुक चीज छै ने। दर्शायल गेलै हन ओतऽ। हँ, हूँ। घूमल तऽ हम 2-3 बेर छी, एखनो जाइ छी। अच्छा। लेकिन जाइ छी शूट के अहाँ। आब नहि करब। हुं। एकटा अहाँके गाना छलै छै जे मिथिला के लड़का हम छी मिथिला के बात करब, नहि ककरो टांग खींचब क क के अहाँके अच्छा। रैप छै। मिथिला और के मिथिला मैथिल छी हम, एतै के बात करब, नहि ककरो टांग खचब, किछु तऽ छलै, हम बिसैरे गेलहुँ हन ओकरो लिरिक्स हम बिसैर हँ गेलहुँ हँ हन। होइ छै। तऽ इएह छै जे हम मिथिला एगो ई बात छै कि जे गाना लिख दै छियै ने, ओहिके बाद ओहि गाना पर हम बस काम जे होइ छै सएह केलहुँ। ओहि गाना के ज्यादा टच नहि केलहुँ कि जे की केलियै नीक, की खराब केलियै, बस एते देखै छियै कि कतऽ कमी रहि गेलै। हूँ। से चीज छै। पर ई मिथिला मैथिली मे जे छै से टांग खींचे वाला मिथिले मैथिली टा मे नहि छै, ई हर जगह ई टांग खींचे वाला परम्परा छै। एहि पर की कहबै अहाँ? एहिपर तऽ हम एके गो बात कहब कि खींचैत रहथिन तऽ खींचैत रहऽ दियौ। अहाँके टांग मे दम हेतै तऽ हनुमान जी जेना लऽ कऽ उड़ि सही जेबै। बात, सही बात छै। भऽ गेलै, बात खतम छै। मिथिला मैथिली के जे छै से क्षेत्रफलो ज्यादा छै, ठीक छै? हुँ, हुँ। और एतय जे छै से भोजपुरी के मतलब कनि ज्यादा भोजपुरी लऽ कऽ ही बिहार जानल जाइ छै। मैथिली लऽ हुँ। कऽ कम, हालाँकि जे छै से 22 टा जे ई तऽ भाषा छै हम ओ संविधान मे एकटा मैथिलियो छै। तैयो ओते पहचान अपन नहि बना पाबि संविधान रहल छै। संविधान के बात तऽ छोड़ि दियौ, बिहार मे एकमात्र भाषा मैथिली छै जेकर खुद के लिपि छै। हुँ, देवनागरी लिपि छै एकर। तऽ बस भए गेलै, देवनागरी लिपि बाते छै। खतम। तिरहुत लिपि छै, सॉरी। तिरहुत लिपि छै। हँ, तिरहुत लिपि छै। हँ हँ। सही बात छै। सोचियौ। भए गेलै बाते, हम की कहू एहिसँ ज्यादा, ई सब चीज पे हम नहि बाजऽ चाहे छी, कियाकि आदमी के लागै छै कि भाषा भाषा के बात भऽ रहल छै। लेकिन एक्चुअली मे तऽ मैथिली अहीं के फेर प्रथम अहीं स्थान अहीं मिलैके लिख चाही। अहीं लिखने छियै विकास के रेस मे पीछा छै मिथिला। हँ, ओ तऽ आगू केना सच्चाइ छै हेतै? ने, ओ सच्चाइ आगू छै केना ने। हेतै तऽ? आगू केना हेतै? आब आगू करैके लेल अहाँ जते भी अपने मे टनटनाइ छथिन हुनका सबके एक आबऽ पड़तनि। सबके एकजुट हुअ पड़तनि, जते बुद्धि छै ओ एक जगह रखऽ पड़तनि। बुद्धि बहुत ज्यादा छै, ज्ञान के धरती छै, पता ये न? हँ हँ, बिहार तें ई मिथिला मे तऽ मिथिला मिथिला सही के बात बात छै। हम कऽ रहल छी। हँ एतऽ हँ। बुद्धि लोक बुद्धिजीवी लोक बहुत ज्यादा छथिन। सबके पर अपन अपन सामने एगो मे ओ पॉइंट ऑफ बुद्धि व्यू निकलै नहि छै, ओ परोक्ष मे ही किया निकलै छै? मैथिल आदमी छियै भाय। हुँ। तें तऽ ज्ञानी कहल गेलै हन। उएह ज्ञान के एक जगह आनऽ पड़तै, ओ बहुत मुश्किल छै। मतलब समझियौ भगवान के पकड़नाइ बराबर छै ई चीज। हुँ। अपन सबके इएह दुआरे इंडस्ट्री एखन तक नहि छै। हँ, कोनो आगू बढ़यके जे छै से मिथिले हर भाषामे जे छै से एकटा अपन प्लेटफॉर्म छै। और हूँ मैथिलीमे हूँ। एहन कोनो प्लेटफॉर्म नहि छै जाहिसँ आगू बढ़ि सकै, कोनो सिंगर होय या कोनो एहन, किया नहि केओ ना। खर्च करय चाहै छथिन? किया नहि एहन छै किछु? एकर कारण? कारण छै, बहुत कारण छै, एते कारण छै कि जे के इन्वेस्ट करतै? अहाँ अपन पैसा खर्चा करऽ चाहबै जे एतऽसँ रिटर्न नहि आयत? नहि, ककरो तऽ भरोसा जताबऽ पड़तै, चाहे अपने घर से निकालथिन ओ कलाकार। कलाकार जे होइ छै ने जे एकटा मतलब फ्रेटर्निटी सिस्टम जे छै से रहै छै जे भाय हमर छी तऽ हमरे घर से निकले एकटा कलाकार, ओहो सिस्टम जे छै हूँ। से मिथिला मे नहि भऽ पाबि रहल छै। लेकिन कलाकार मतलब भेलै कला के जे आकार दै। कोनो भी अगर देखै छियै अहाँ बॉलीवुड में कि अपन बेटा के बना देलकै तऽ ओकरा पहिले कला सिखबल जाइ छै। हुँ। भले ओ नहि नीक करै छै, नहि चलै छै, एहि सबमे फसै छै, ओ अलग बात छै। हूँ। लेकिन पहिले कला सीखथिन ताहिके बाद तऽ जे सीख रहल छथिन जे नीक कऽ रहल छथिन तऽ सोचै छथिन आदमी सब कि अगर एकरा पर हम इन्वेस्ट कऽ देबै तऽ हमहूँ तऽ कऽ रहल छी। नहि बुझलियै? हँ। ई हमरा से आगे निकलि जायत। तऽ इएह चीज छै आओर किछु नहि छै। दुर्गेश मिश्रा जी लिख रहल छथि, Darbhanga junction second tax pay कऽ रहल छै भैया 2024 मे एहिबेर। हूँ। कहाँ छियै? नहि बुझलहुँ अहाँ की लिखलियै। तऽ इएह कहै छलहुँ जे मिथिला के देखियौ ओ अपन कहऽ चाहै इंडस्ट्री छै, ओ कहऽ चाहै छथि कि दरभंगा जंक्शन जे छै एहि बेर सेकेंड टैक्स पेयर छै। दरभंगा हूँ एयरपोर्ट फर्स्ट टैक्स पेयर छै, इहो अहाँ सुनि लिअ। जे भी हूँ भाई छै, दुर्गेश भाई जे हूँ हमरा तऽ नहि देखा रहल हूँ छथि लेकिन अहाँके देखाइत हैत। हँ हँ हुनका हँ कहि दियौ कि जे सही बात छै, एतयसँ पैसा तऽ बहुत टैक्स दै छियै लेकिन हमरा हूँ सबके मिलै की छै? लॉलीपॉप। लॉलीपॉप मिलै छै। आब एम्स बनि जाय ताहिके बादे हम बुझबै कि एम्स बनि गेल। सही बात की छै। ओना तऽ हँ। हम आब की विश्वास करी? देखियौ एखन बी पी एस सी के लऽ कऽ पटना मे अलग राजनीति चलि रहल छै। हूँ, नहि चेयरमैन कहाँ श्योर नहि छी, चेयरमैन कहाँ दिन कहलखिन हेँ जे दोबारा एग्जाम नहि हेतै। ओ तऽ हमरा ओते नहि हम ओहिमे इंटरेस्ट रखै छी, लेकिन एगो चीज देख रहल छी कि बिहार के राजनीति के कई तरफ लऽ जा रहल छै बिहार के जनता। सब घर मे ई बात होइत हेतै जेनुइनली। हूँ। ई भऽ रहल छै, ई भऽ रहल छै। तऽ इएह दुआरे हम कहलहुँ कि देखियौ कतऽ कतऽ मोड़ि रहल छै जनता के। रोजगार के कमी छै एहि दुआरे लोक उम्हर के तरफ बढ़ै छथिन, इहो कारण छै की? रोजगार के कमी छै, सबसँ बड़का बात छै कि जे आदमी के जब तक घर नहि चलते तऽ सबसँ बड़का रोजगार की छै पता है? हूँ। लेबर वाला, ओ सबसँ बड़का रोजगार छै। हूँ। पहिले के मुताबिक जे छै से आब गाँवो मे लोक नहि रहै छथिन। आब जे नहि। शहर पलायन कऽ लेलखिन हेँ से जे गाँवमे छै से इच्छा नहि मैथिली होइ छै। मैथिली पर आब ध्यानो बहुत कम दै छथिन जे भाय आब बाजनाइ अपन बच्चा सबके सेहो जे छै से मैथिली बजेनाइ। एतय तक के हम देखलियै हँ जे गाम मतलब प्रॉपर गाँव से उठि कऽ दरभंगो मे रहै छथिन ओहो नहि मैथिली बाजै छथिन, ओहो हिन्दी मे बात करै छथिन। ठीक तऽ छै। केना बढ़तै आगू मैथिली? हमसब छियै ने, हमसब थोड़ी मरि गेलियै हन। सही बात छै। अहाँ एते कम उम्र मे काम कऽ रहल छियै, घर घर तक घुसि जेबै। हूँ। अगर माय बाप नहि सिखेतै तऽ अपना हमरा सबके देख कऽ सीख लेतै। हँ, किछु असर तऽ जरूर पड़तै। 100%। मिथिला राज्यके अहाँ सपोर्ट करै छियै जे हेबाक चाही, बनबाक चाही? हम पूरा बिहार मे चाहै छियै मैथिली बजबाके चाही। ओ तऽ टाइम लगतै। किछु जे छै कते से टाइम लागत? डिजिटलाइज्ड हुअ पड़तै मिथिला के लोकके, मैथिली के लोक सबके। हँ, अगर हमरा ई जे छै से कि मिथिला चाही, बिहार से अथी कऽ दियौ, एहि सब चीज मे हम ज्यादा इंटरेस्ट नहि रखलहुँ, एहि लए इंटरेस्ट नहि रखलहुँ कियाकि कतौ तोड़ैसँ नीक जे छै से जोड़ैके हूँ कोशिश करी आओर ज्यादा दूर तक जाइके कोशिश करी। कखनो भी किछु भी अगर मानि लिअ एखन अलगे भऽ जेतै तऽ हमरा अहाँके की फायदा? हूँ। किछु फायदा? सही बात छै। मिथिला अलग हेतै तऽ अहाँके रोजगार मिल जेतै? कह अहाँके बच्चा के मिलतै? ओकरो नहि मिलतै। हूँ। इएह मतलब सब अहाँ छै, ई पक्ष मे सबमे हम ज्यादा ज्यादा एकर इंटरेस्ट पक्ष नहि मे रखलहुँ। नहि छी। हूँ। इंटरेस्टे नहि रखलहुँ एहि सब चीजसँ हम बस एते जनै छियै कि जे मिथिला के विकास होइके चाही। मिथिला मे काज पर होइके चाही, मिथिला मे रोजगार होइके चाही, जे मिथिला के जे जे जनता छै, जे रियल जनता छै, हम अहाँ जेना अहाँ छियै, हुनका सबके जे छै से एतऽ सब चीज मिलैके चाही, सब माहौल मिलैके चाही। सिर्फ डर वाला, गुंडागर्दी वाला ओ सब माहौल नहि मिलैके चाही। ओनहियो मिथिला जे छै से खान पान मे आगू रहलै, लड़ाई झगड़ा मे कम। बस उएह तऽ बात छै। लेकिन अपन सबके वएह देखियौ, अपन सबके एरिया मे नहि ने ओ विकास कऽ पेलै। तऽ इएह कारण छै जे मिथिला राज्य बहुत लोक मांग कऽ रहल छथिन। कि ओ मांग कऽ कऽ की हेतै से कहियौ अहाँ। हम तऽ अहाँ से पूछि रहल छी, अहाँके की फायदा हेतै, हमर की फायदा हेतै? ई जे कहल जाइ छै जे मांग करै छथिन, बहुत लोक के इच्छा छनि जे अलग राज्य बने, जे साउथ के तरफ ज्यादा मतलब डेवलप छै और ओ डेवलप पर कनि इम्हरो हेबाक चाही। एखनो जे छै से हमहूँ तऽ वएह बात कहलियै हन कि विकास के रेस में पीछे छै मिथिला। हमहूँ तऽ वएह बात कहलियै हन, हम कोन अलग बात कहलियै हन, कोनो अलग छै? हँ, तऽ एकर कोनो सजेशन जे एहिसँ आगू बढ़े मिथिला, ओहिके लेल अहाँके जे छै से सबसँ पहिले सोचि कऽ करऽ पड़त सब चीज ने। एखन मिथिला अगर चाहे तऽ कोनो भी गवर्नमेंट के हिला सकै छै। तऽ मिथिला के ओहि तरीका से अपना सोचऽ पड़तै ने। हमरा अहाँके सोचला से की हेतै? अगर मिथिला के लेल सोचऽ के छै तऽ मिथिला के लेल वोट करऽ पड़तै। मंगियौ नहि दैया, हटा दियौ। से नहि ने भऽ पाबि रहल छै, बहुत चीज छै ई राजनीति वाला बात। प्योर इलेक्शन नहि भऽ पाबि। तें तऽ नाम छै राजनीति। जिससे राज करो उसका नीति जानो। छोड़ दियौ, राजनीति पर नहि बात करू, राजनीति बहुत खतरनाक चीज छै। हमसब तऽ जे ओहो बात छै, मैथिल छी, ई तऽ खूने मे छै। हँ, तऽ एतय जे छै से कोनो प्लेटफॉर्म नहि छै अगर सिंगिंग के। अगर केओ रैप मे आगू बढ़तै तऽ केना बढ़ि सकैया? अगर नया बच्चा के इच्छा होइ जे हमहूँ रैप करी और बढ़िया कऽ रहल छै ओ मैथिली मे ही करे तऽ एके गो ऑप्शन छै कि अहाँके सोचऽ पड़त कि अहाँके करे के है। ओहिके अलावा कोनो प्लेटफॉर्म नहि छै। प्लेटफॉर्म तऽ सबसँ बड़का छै कि यूट्यूब छै आइ के दुनिया मे। ओहिसँ बड़का प्लेटफॉर्म की मिलतै? फेसबुक, टाइम लागि जाइ छै ने, टाइम लागि जाइ छै। अच्छा, तऽ कोनो भी चीज एक राति मे मिलै छै? कोनो नीक चीज एक राति मे नहि मिलै छै। एखन अहाँ कतऽ कोन क्लास मे पढ़ै छियै? हमर ग्रेजुएशन भऽ रहल अछि, लास्ट ईयर। आ ओतबा देर अगर अहाँ एहि पर देबै ने जे कर चालू केलियै हन, ओहिके बाद हमरा अहाँ कहब कि भाईजी सही कहने छलियै। पर सबके अन्दर जे छै से इएह कला नहि ने छै जे सब जे छै से इएह से कमा लेथिन। बहुत अंदर करऽ चाहे छथिन हुनका कहियौ कि रैप करैत रहथिन। हम 2018 में चालू केने छलहुँ, हमहूँ चाहतियै तऽ छोड़ि देतियै, हमरो बहुत मुसीबत आयल, ई काम आयल ओ काम आयल, नौकरी लगल, नौकरी छोड़लू, केना घर में मैनेज केलू, लेकिन रैप केलू, करैत रहलू करैत रहलू करैत रहलू करैत रहलू, कखनो फ्लॉप भेलू, लेकिन ई बात छै कि हर साल एगो हिट भेलू, एके गो हिट भेलू तऽ ठीक छै। बहुत नीक काज कऽ रहल छी अहाँ उम्र के लड़का अगर ई काज कऽ रहल छै कि ब्रॉडकास्ट हम दुनू बैठ कऽ बातचीत कऽ रहल छी डिजिटली, जाहिसँ किछु मानि लिअ इन फ्यूचर भी अर्निंग भऽ सकैया, किया नहि करी आदमी? घर घर के बच्चा करे। हाँ, बात तऽ सही छै पर और अहाँ पॉडकास्ट जे छै से सबसे ज्यादा छै चैनल जे छै से इम्हरका छै मिथिला मैथिली के क्षेत्र का, और भोजपुरी इंडस्ट्री के ओ शो करै छथिन ज्यादातर। और इएह कारण छै जे एकटा इहो कारण छै जते ज्यादा पॉडकास्ट होइ छै, जते इंटरव्यू होइ छै, जते ज्यादा मीडिया शो करै छै, ओ ओते आगू बढ़ै छै। मिथिला मैथिली के आगू बढ़बै के लेल बहुत कम एहन चैनल छै जे मिथिला मैथिली के लेल बात करै छै। छै एखन आब तऽ बनि रहल छै चैनल सब, खुशी होइया देख कऽ कि आब चैनल बनि रहल छै। जेना अहींके देख कऽ हमरा खुशी भऽ रहल यऽ, की कहलहुँ कि अहाँके एज के अभी अगर स्टार्ट केलियै हन तऽ अहाँ खुद इमेजिन करियौ कि 10 साल के बाद अहाँ कई लेवल पर रहबै आ केना हमरा बजेबै से। हम सही बात, लेकिन मेहनत अगर जारी रखबै तब, अगर नहि मेहनत करबै, नहि अगर किछु मतलब बैठ कऽ किछु नहि मिलै छै ककरो भी। सिर्फ हम बनब, हम नीक करै छी, करलासँ नहि होइ छै, करऽ पड़ै छै। एगो हमरा जे भी रैपर केने छलथि मैसेज, हुनका कहबै कि एगो रैप बनबै मे हमरा जे छै से सबसँ पहिले लिखऽ पड़ै छै, छाँटऽ पड़ै छै, फेर लिखऽ पड़ै छै, फेर ओकर बाद ओकर बीट बनबाबऽ पड़ै छै, ओहिमे पैसा लागै छै। ताहिके बाद सब फेर अपन दौड़ कऽ पॉकेट जाकऽ से। रिकॉर्डिंग, ओहिपर पहिले प्रैक्टिस कऽ कऽ रिकॉर्डिंग करै लए जाउ, रिकॉर्डिंगो में पैसा लागै छै। तऽ एते किछु मैनेज करऽ पड़तै तऽ पैसा कतऽसँ एतै? कमेतै ताहिके बादे पैसा एतै। सही बात छै। तऽ बहुत अब किछु ई सब सब सैक्रिफाइस करऽ पड़ै छै एगो अपन सपना जियै के लेल, ई अहाँ जानि सकै छी। ई सब अहाँ अपने स्पॉन्सर करै छियै, जते खर्च वर्च होइ छै हँ, मतलब हम सबकिछु? एखन तक तऽ हमर केओ मालिक नहि ये आ केओ हमरा एखन तक स्पॉन्सर के लेल एबो नहि कयल हन आ एबो करता तऽ हम एगो चीज हमेशा कहै छियनि कि केओ भी अगर स्पॉन्सर हमरा पर कऽ रहल छी, ई चीज जानि लिअ कि हम अपना तरीकासँ काम करब। हम ई नहि चाहब कि हमर काममे अहाँ केओ इंटरफेयर करू, कियाकि हम एते दिनसँ हम खुद कऽ रहल छियै, हम खुद करब। हूँ। आ हमर गाना जे भी हेतै ओहिमे हम खुद रहबै। इहो एगो मेन चीज छै। मतलब एक्टिंग और सिंगिंग दुनू अहीं? हँ। और सब मैथिलीमे जे छै से रैप सिंगिंग होइ छै, ठीक छै? हूँ हूँ। और अहाँके जे छै से मैथिलीमे जे सबसँ बढ़िआँ रैप कर लागैत हैत, जिनकर सबसँ बढ़िआँ अहाँ जिनकर पसन्द करै छियै और जिनका अहूँ देखै छियनि? मैथिली रैपमे? हँ। मैथिली मैथिली, रैपमे हँ। हमर दोस्ते सब छथि, बहुत छथि। सबसँ हँ। नीक तऽ एखन छै तऽ अपूर्व एगो छथि। हूँ। चिन्हैत हेबै अहाँ, जानैत हेबै। ओ बहुत हँ, नीक करै अपूर्व छथिन, चिन्है बहुत छियनि। सुन्दर छथिन। ओहिके बाद एगो रॉय रजनीश कऽ कऽ छथि। हूँ। ओहिके बाद जे छै से अनुज मैथिल वासी कऽ कऽ छथि। ओहिके बाद ऑडी एहने एखन हाल फिलहाल मे हम नेपाल अपूर्व भाई जे केलखिन हन तऽ सुनलियनि हन हुनका। ओहो बहुत नीक हूँ। करै छथि, बहुत सुन्दर करै छथि आओर ताहिके बाद हुनकर नहि। ग्रुप के सुनलियनि, हुनका थ्रू जे नेपाल वाला जे लड़का सब छथि ओहो सब बहुत नीक कऽ रहल छथि। सब एकदम अपन लगल छथि आ हम सबके बेस्ट ऑफ लक कहै छियै कि एनाहिते करैत रहियौ। करथिन तखने आगे बढ़तै आओर किछु नहि। जते आदमी करथिन ओते मार्केट बड़का हेतै। आ जिनका देख कऽ अहाँ मतलब रैप केनाइ स्टार्ट केलियै, ओ के छथिन? हिन्दी, मैथिली हमरा और हमरा फोटो है तऽ देख लियौ। देखा रहल छथि? हल्का कऽ के देखा रहल छै। हल्का हल्का देखा रहल छै तऽ पूरा देखल। ओ अच्छा, ई अहाँ अपलोडो केने छियै? हँ। हँ हँ, देखेलखिन। हँ। आ ई मतलब ई छै हमर एगो एहन छै जे हमरा कहलथि कि चल आब करे के छौ, उठ, बहुत दिन रुकले, छोड़ आब जे कऽ रहल छै, कियाकि एम टी वी हसल पर गेलथि और हँ, एम टी हमर वी घर हसल के पर। जस्ट बगल के छलथि तऽ एगो स्पार्क मिलै छै ने कि अहाँके घर के बगल के आदमी जा सकैया तऽ अहाँ किया नहि जा सकै छी। हँ, कनि भेटै छै और अगर संगी केओ चलि जाइ छै तऽ साथ वाला केओ। नहि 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 नहि, ई हमर साथ वाला नहि छथि। ई हिनकासँ हम मतलब बहुत स्ट्रगल के बाद मिललियनि। होइ छै ने कि जे एगो आदमी के देखियौ, ओहि आदमी ओ हूँ। आदमी अहाँके कहलक कि कर, ओहिके बाद जे छै से अचानक मिल गेलखिन, एना मिललखिन हमरासँ। हमर घर के बगल के छै, मतलब कनिक दूर के छथि, लेकिन बगले के छथि समझियौ। एगो स्पार्क देलथि हमरा कि करे के छौ आब। ओहि दिन से हम चैनल बनेलहुँ, ओहि दिन से गाना अपलोड केनाइ चालू। एखन टोटली जे छै से अहाँ रैप कऽ रहल छी और इम्हर जॉब जॉबो उब करै कुछ छी। नहि? करै छी जॉब? एकदम जॉब करै मतलब छी। एकटा एहि पर डिपेंडेंट नहि छी अहाँ? नहि। मनी मनी सोर्स तऽ बहुत सारा छै, मतलब आइ के जमाना में अगर ई सोचऽ पड़े कि मनी कहाँ से एतै तऽ नीक। हूँ। और ई अगर चीज छै। हिन्दी मे हिन्दियो मे अहाँ करै छियै रैप और अहाँके करै जे हिन्दी मे बढ़िआँ लगै छथि हिनका अलावा कोनो और? जे कहबै से सुना देब, कहियौ कोनो। अहाँ रैप सिंगर के नाम हम कहै छी। हिन्दी मे? हूँ। एगो हनी सिंह। हनी सिंह। बस। गाना तऽ हम अहाँ से सुनबे करब रैप, ओ छै किन दिया न लहंगा बलम जी, जे होय कनि महंगा बलम जी दरभंगा। हम तऽ दरभंगा गाबि के नहि लहंगा सकै छी, कटिहार के बाजि टा सकै कनवाली, अहीं के बनायब ये गोरी हँ अपन बस। घरवाली, अहाँ सँ शादी हम रचायब, अहाँ के कनिया हम बनायब, मम्मी पप्पा सब मिला कऽ अहाँ के राजनगर घुमायब। झंझारपुर के झुमका सीतामढ़ी के साड़ी, सुनू ये दुलारी अहाँ मिथिला के नारी, अहाँ लहंगा वहंगा छोड़ू अहाँ पर जचैया साड़ी। अहाँ साड़ी में छी हूँ। प्यारी, अहाँ मिथिला के नारी। इएह छलै रैप। एखन एगो और और एक आनि रहल छी बहुत जल्द। हूँ। एहि ब्रॉडकास्ट में हम एकर खुलासा कऽ रहल छी। रिवील हँ। ओ गाना जे छै से पागल बनबै वाला गाना छै। मतलब फेरसँ ई दरभंगा वाली सबसे टॉप रहते हो। हँ। हुँ, आ ई कहिया जे कै तारीख के ई आबि रहल? गाना सुनने छै ओकर तऽ ई गाना बहुत मजा दै वाला छै। कहिया आबि रहल छै ओ? आबि जेतै। समय से एखन आबि डेट जेतै। फिक्स डेट फिक्स नहि भेलै हँ। नहि बस एते समझियौ कि आबि रहल छै किछु। एक लाइन अगर कहि देतियै हेडलाइन अगर। ओहि गाना के? हँ। नाम की रहतै एखन सएह कहि देतियै। रहऽ दियौ ने नामे एखन। कहि दियौ। अच्छा। ना नामो नामो रहऽ दियौ एखन। हँ, आब तऽ बहुत लोक जे छथिन मैथिलियो के नीक-नीक हुँ। कलाकार जे छै से भोजपुरी सँ कॉपी करैत रहै छथिन। हँ। अहूँ ठीक सुननैये छै। हेबै कुछ गाना नयो साल पर एलै हँ तऽ ओहो किछु कॉपी पेस्ट भेलै हँ। डिट्टो अहाँके लागि जायत। नया साल पर हिन्दी एगो गाना एलै हन। हँ, ओ प्योर कॉपी पेस्ट गाना छै ओ म्यूजिक ओकर। अच्छा, हम नहि सुनलहुँ हन एखन नया साल पर एहनो कोन गाना। अपन म्यूजिक जे छै से नहि बनि पाबि रहल छै, एकर की कारण छै? एतऽ म्यूजिक डायरेक्टर कहाँ छै? हँ। कॉपी पेस्ट वाला काज तऽ ज्यादातर भोजपुरी के तरफ होइ छै, आब इम्हरो हुअ लगलै हँ भोजपुरी के से। मतलब जे बहुत बेर कॉपी रॉय भेल छै वएह चीज कॉपी होइ छै। एतऽ जे छै से म्यूजिक डायरेक्टर नहि ने छै। आ जे म्यूजिक डायरेक्टर छै से मतलब हुनका पास ओ लेवल के कलाकारे नहि पहुँच पाबि रहल छथिन। काम कऽ रहल छथिन देखियौ कते मस्त काम कऽ रहल छथिन निखिल भाई। हुँ, बहुत सुन्दर। हुँ, निखिल बहुत बहुत सुन्दर हुँ। हुँ। लेकिन इएह छै जे तऽ म्यूजिक प्रोड्यूसर कलाकार के के तऽ कनिक बढ़ऽ पड़तै, म्यूजिक प्रोड्यूसर और चाही इंडस्ट्री के। कलाकार तऽ के तऽ कमी नहि छै मिथिला मे, ई चीज तऽ हुँ। छै पर म्यूजिक डायरेक्टर के भऽ सकैया कमी होइ, कलाकार तऽ बहुत बहुत छथिन। ज्यादा, बहुत ज्यादा कमी हुँ। छै। म्यूजिक डायरेक्टर छथिन कहाँ केओ और बात रहलै लेखको नहि छथिन केओ। हुँ। लेखको ओएह वाला बात छै। सेम टू सेम भोजपुरी वाला। हे गे हो गे। ओ वाला चलै छै। बीजी स्टडी कहै छथिन भैया कोनो धमकौआ रैप सुना दियौ ने। धमकौआ रैप कोन रैप सुनायल जाय? कोनो एकटा अहीं बाजि किताब वाला एकटा किताब वाला। किताब जे ओ अहाँके ओकर हँ। चाइरे लाइन सुनाबै छी लिख चाइरे लाइन हम सुनाबै छी बाकी जते और देख कते आदमी देख रहल छै तऽ ओ तऽ हमरा नहि देखा रहल यऽ। एखन 7-8 आदमी देख रहल छथिन। अच्छा, जे भी आदमी देख रहल छी ओ जाकऽ हमर चैनल पर जाकऽ देख लेब। हुँ। छलै लिखने जो बैठे जज्बात लिख देंगे, दिल में इतना दर्द पूरा बात लिख देंगे, वैसे तेरे बारे में हम लिखते नहीं और लिख देना तो किताब लिख देंगे। बस जाकऽ अहाँ सब वाह। हमर यूट्यूब चैनल पर सुनब ई गाना, ई गाना बहुत नीक लागत। हमरा एखन जे सुनायब ओहिमे जे सुनबै तऽ अहाँके सरप्राइज मिलत, तेँ जाकऽ सुनू। आ दरभंगा के लड़का जे छै से एक बेर सेहो बढ़िया पूरा अंदाज मे वएह अंदाज मे जे अंदाज मे गेने रहियै। बौआ रे बौआ हम एबो तबाही मचेबो, दरभंगा के बंदा हम पीछे नहि जेबो। हुँ। पूरा गाना जे छै ने से लिखल छै, लिख लिख अगर हमरा किछु यादे नहि छै। हुँ। बहुत दिन भऽ गेलै दरभंगा के लड़का गेला एते मतलब 3 साल भऽ गेलै। ओहि गाना सेहो मतलब बहुत अहाँके फेम देलक हँ। हँ, मतलब इएह चीज छै जे करैत जेबै ने तऽ एक्सपेक्टेशन नहि रहै छै जे चीजसँ ओ चीज बहुत चीज दै छै। बहुत गाना सँ हमरा एक्सपेक्टेशन नहि रहै छै, तऽ ओ चीज बहुत दै छै। कोनो गाना अगर नया मानि लिअ गाना फ्लॉपो भऽ जाइ छै। नया गाना के आब इंतजार रहतनि सबके, अहाँ नाम भी रिवील नहि केलियै। हम ओकर कनिक रैपे सुना दै छी। हँ। हम छी विराट, अहाँ छी अनुष्का, अहाँके बनायब अपन लगा कऽ नुस्खा, देखने छलहुँ वाह अहाँके मिथिला हाट मे, देख कऽ दिल भेल हमर हक्का बक्का। आब एहिसँ आगे गाना, इंतजार हाँ। करू, गाना एतै पक्का। हँ, सही बात छै, हमरो भेट गेल एकटा शॉर्ट्स। और लास्ट में जे छै से अहाँ महादेव पूजा बिशनपुर गाराटोल पेज के लेल और की कहऽ चाहबै? हम तऽ एके गो चीज कहऽ चाहब, एक बार बार रिपीट कऽ रहल छी। अहाँ जे एज मे और जे जे काज कऽ रहल छी अपन भाषा मे, शुरुआत केलहुँ हन, ओनाहिते करैत रहू। प्यार मिलतै जनता के, 110% प्यार मिलतै। आइ मिले, काल्हि मिले, परसू मिले, लेकिन मिलतै जरूर। तऽ हिम्मत नहि हारे के छै, हम अहाँके फुल सपोर्ट मे छी। तऽ बहुत बहुत शुभकामना आगे के लेल, फ्यूचर के लेल। और हम जते भी कलाकार छी जिनका भी भाई अप्रोच करए, हुनका से कहै छी कि भाई के मदद जरूर करियौ, जरूर अइयौ हिनका पॉडकास्ट पर, हिनका से बात कऽ कऽ अहाँके मजा आयत। और की कहू, बस खुश रहू। बहुत सवाल बाकी छै, समय भऽ गेलै हँ, ताहि हेतु जे छै से अगिलो बेर के लेल रहऽ दै छियै जे अहाँ एक बेर फेर हमरा से बात करी। एकदम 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 एकदम। बाकी आब जे हम सवाल रहि गेलै ओहिके लेल माफी करै छी हम। नहि, अगर मानि लिअ करऽ के चाहै छी तऽ कऽ लिअ। टाइम अहाँ सब गोटा के रील्स बनबै के छै, से एगो बात जानि लिअ। सब आदमी रील्स बनेबै आ ज्यादा से ज्यादा शेयर करै के छै।